धो छी कहीं के गे भतीजा के मुड़न है भतीजा के जते मुड़न में अथी करे नाचेला डीजे पर नाचे, चल नहीं जेबै हम केना ने तू जेबही केना ने हमरा जेबही तू भतीजा- बेकहल हमर बेटा परदेश में रहै है ताई के मतलब कि ओकर कोई गार्जियन नहीं छै हैं कोन छै गार्जियन हमरा भतीजा के मूड़न छै हमरा कोई नहीं रोक सकत हम हाँ जइबे कोन कत्ता कत्ता चल चुपचाप घर भतीजा के मुड़न हम छै नहीं जइबे। भतीजी के मुड़न छै हाँ, ओकर ठीक है हम हमरा लै एक छियै। एगो मांगल चाहल भतीजा य आ कहि देली हन हमरा जाय दियौ हम नहीं जायब जादे जरूरी छै ने तऽ ओकरा नौता पठा देबै केकरो सा हाथे बुझली हाँ, नहीं तऽ बेसी मोबाइल पर काबिल। भेजवा देबै हाँ, ककरो चल। बेसी काबिल हाँ? काबिल तऽ की? नवा कोन काबिल हमरा तऽ की? भतीजा य भतीजा के मूड़न होय य आ से हम नहीं जायब हमर खेती पथारी के देखत हैं राहर मटर पकल है सरसों खेत में सूख के झड़ रहल है के देखतै हम एहि दुइये महीना के दिन- बाद गहूम कटतै के देखतै हम दुइये दिन में चलि जायब से सब हमरा हम जाय दियौ। फेर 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 कत्ता जाय दे कत्ता जाय चल नहीं तऽ मारते मारते तोरा पीठी के हम सब साइड देबो तोड़ देबो धो छी कहीं के गे अपन राजपाट बिलटे तऽ बिलटे लेकिन भाई भौजाई के राजपाट नहीं बिलटे नहीं गाय हम राज सम्हारे ला जाइ छियै आय केकरा ने शौक से हंता रहै छै कि जे अपना भाई तू ने भतीजा के जेबही तऽ मूड़न मुड़न करा कोनो के रुकि जाइ नहीं छियै। जेतै चल नहि, मुड़न कोनो रुकि हम नहीं नहि जेतै जायब। मुड़न हेबे करतै दो हम नहि जायब। दोसर के बेटी पुतोह के सिखलक हन कि ने से से पूछै छै ने ससुर से पूछै छै ने सास से पूछै छै आ सीधे उठि खड़ा होइ छै भागि जाइ छै से बुझै छी तू हम चलि आयब हमरा भतीजा के मूड़न भऽ जेतै तऽ हम चलि आयब जरूरी नहि छै चल घर घुरि कऽ हमरा जाय दिअ नहि जा देबो देखबी देखबी आउ, बेग, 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 आउ, बेग, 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 टांग के तोड़ देबो धोछी चल चुपचाप बाप रे बाप हम दोसर के बेटी पुतोह के दूसै छी आ ये हमरा दूसबाबै हंसबाबै आ लोक सब देखतै तऽ की कहतै की कहतै देखैत रहियो जहिना हमरा नहि जाय दै छियै ने नैहर तहिना देखू केना हम घरमे गेल चल चुपचाप घर धो छी कनिया कथी लए घुरा कऽ लाबलक है ममतो लागि गेल हमरा बुझलियै बाप रे बाप तहन सुनू कतऽ गेल छली गेल रहियै कनि एना खेत तेत छलै आ फुलबाड़ी छलै कहलियै जाइ छियै देखबै मजरलै कि नहि अबरी अच्छा पौरका नहि मजरल रहै अच्छा आम गाछी गेल छली हँ। हमहूँ जाइ छियै कनि जे छै खेत पथार देखबै आ कनि गाछी दिस खूब हमहूँ जेबै। मजरल छै बौआ पौरका तऽ अचारो नहि भेलै नहि रहै फड़ल से टिकला दै छै कहाँ टिकै आ वएह छै पानि भए छै, दबाइ मजरल तबाइ नहि। छिटबाबऽ पड़तै वएह गेलियै देखै लए कहबै हँ। बौआ आरके दबाइ तबाइ दही एबरियो बचतै आओर सब की हाल चाल छै आओर सब ठीके छै एकटा बात कहब बौआ की? गाम घरमे जे एना एना बात जे करै छै ओ कुबरी बुढ़िया नहि यऽ भतीजाके मूड़न छलै हँ नैहरामे हँ तऽ जेबे करै छलै अच्छा नैहरा छियै भतीजाके मूड़न रहै सब केना लौलसा होइ छै आ गेलै गाड़ी पर सँ बेग आ कनियाके घुरेने एलै ई छै- कोन हमरा एकटा ई कोन कह- चालि छै? नहि नहि चालि नहि छै बेटी पुतोहके की हेबाक चाही ओना जे उठेतै कोनो बात हेतै तऽ चलि जेतै अपने मने तऽ सास ससुर किछु नहि कहतै घरवला एहिठाम काँर नहि छै बाहर रहै छै तऽ बुढ़िए ने गार्जियन भेलै आँय गार्जियन भेलै तऽ गेबे केलै आ मूड़ने रहै तऽ ओ आबितियै ने घर तऽ बैग आ ओकरा लए कऽ आ भरि पड़ा घिनबैत गेलै से नीक भेलै से बात नहि छै बेटी पुतोहके ई लक्षण नहि हेबाक चाही यदि सास कहि देलकै नहि जाइ लए नहि जैतै आँय नहि कहलकै जाय लए चलि गेलै तब ने घुरा कऽ लाबलकै आँय? हम तऽ बाते आब दिमागमे हमरा आबि गेलै आ ओहुना हमरा पता चलल हँ आ कि लब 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 ठोर लब लब करैत रहै छै मौगियाके चालि नहि नीक छै ए कुबरी बुढ़ियोके चालि नहि नीक छै है तऽ कोनो एके गोटाके दोख नहि दियौ है तऽ कोनो सास रहतै तऽ शासन करतै ने कि नहि करतै शासन तऽ एके दाबी आँय? चढ़िए लेता बेटा बेटा ओहिठामसँ कहाँ दन फोन कऽ कऽ कहै छै हँ अच्छा दोसर बात बेटा तऽ जे जाइ छै तऽ एक सप्ताह नहि एतौ 15 दिन नहि एतौ आ बुढ़िया असगरे आँय अपने हाथ पैर अरे झड़कबै छै नैहरा छै जाइ छै बहिन आबै छै ओकर संगी साथी सखी सहेली आबै छै तऽ लब धब छै तऽ की करतै गेलै तुरन्त चलि एतै आइ नहि जो काल्हि जियै काल्हि नहि जो परसू जियै तऽ रहि जाइ छै अखन धियापुताके उमत छै की करतै अरे से तऽ बुझलियै उमर छै लेकिन सासोके बात मानतै ने हे जा हम अहाँके नहि कहब लेकिन नाजा धाजा रहै गेबे केलै तऽ घुरा कऽ लाबैके कोन जरूरी रहै तोरे सन सन जे छै ने पुतोहुके बढ़ावा दै छै कहे नहीं है हैं आ बिना पूछल जेतै नहिरा नहिरा जेतै चल किया ने चलि गेला चल जो चल किया ने गेलै तोरा आँय? श्राद्ध होता ने हाँ। है ना तब सभे अयतौ सेहे मनबै छी ही सेहे मनबै छी जे हमर श्राद्ध भऽ जाय काल्हि भऽ जाय आइए भऽ जाय तू फैल से हाँ, हम रहबै तोरा से संगे कहियो नहि होय देबौ कहियो नहि होय देबौ जब तक हम जिंदा रहबो तब तक कहियो नहि होय देबौ हैं देखा तऽ कोबी लेलियै कल एक अथी कोबी ले ले कहलियै कि एकरा सुखरा बना के आ ठंडी के समय एतै बड़ी बारिश के समय एतै तब सुखरा बना के सुखरा के तरकारी खेब से कोबी सुखा रहल एकरा सुखरा नहि बना के दै है ओहिना आ नहि पेट में अथी घाव करे। भऽ जेतऽ। हम तऽ आब अखन के बाद हम एगो घर में झाड़ू तऽ लगै सबटा काम तोरा करे पड़तौ नहि तऽ नीचा से ऊपर तक दागि देबो धोती मरि के जेबै बेटी। तऽ मरि जेबै दागि देबो हँ, तोरा मार हम। खैबै तऽ दोसर खैबै। सास नहि लागी जे हँ। पुतहु के चबस्सी देने रहे हम ओहन सास नहि हमहूँ छी दोसर पुतहु नहि हम धऽ लागी के बढ़िया से हँ। ससारि देबो हम ऊपर से नीचा तक। ससुराल अबै लेकिन हम बाप नहि रे। करबै तऽ नहि करबै सेहो सुनि एक नंबर के ने एक ससुर ने नंबर। से ने बैग उठाब आ चलि जाओ बैग उठा चलि जाओ जेना बुझा कोई कही वाला नहीं है तेनाहिते करत रहे कही वाला हाँ नहीं जेबै ने तऽ की हाँ तो चल जाओ ना जेबै ने तऽ की चल जाओ तब हम जयबे बुझबै चल जाओ करबै। जाके देखा दही तब देखा हम बुझबो देब तोरा। देखा तब हम देब बुझबो जो ना हाँ जो ई काज करबै तै घड़ी तऽ तू ही रहबी कि हम ही रहबै घर हाँ हम नहि रहबै घर में से नहि रहबै लेकिन तू ही जेबै रहबी मुड़न में आ छौड़ा मुँह पता के फोन करै छै बजर खसुआ टटीबा के कहै छै कि तोहर बहना कहल में नहि रहै हौ जतऽ रहै छै परदेश में ले ने जो एहि घर के नौकर हम अकेले छियै। रहबै। एहि घर के नौकर छियै हम आँय? खाली भानस करियै माल के सानी लगाइए बाद जाइए धान गहूँ काटिए अथी करिए घर दुआर देखते खेती पतार देखते तऽ घर के नौकर भऽ गेलै हमरा लइहा में एगो मुड़न की भेलै आइ तू आ मुड़न एलही पड़ि गेल हँ अहाँके। ऐसे पहिले जे हम नया नया मेलियै हमर सास खुरपी छिट्टा दऽ देलकै हँसुआ देलकै जाउ घास काटला जाउ और धान काटला गहूम काटला आ, तऽ हमरा आइ काल्हि के कोमर मौगी में सब आइ काल्हि के कोहनिया मौगी सब कहते बाप रे बा हम तऽ टांग लगा के से संगे घरे पर सुतल रहब पलंगे पर पड़ल रहब नीचा मे उतरब माटि लागि जायत आ इहे देह छै जे माटि में धुने छै अपने से मौगी भऽ के कोदारी हँ, पारि कऽ पार। कोबी रे बैगन रे हम तऽ साग रे कुछो नहि सब्जी रे मटर रे हरिया सब उपजाबै छी कुछो नहि आँय? करबै। आ मकई के ओते ओते खेती करै छली कन आइ काल्हि के मौगी सब बाप रे बा जेना बुझे हम जे छी जे हमही हीरोइन छी हमहूँ अपना जमाना में हीरोइन छलियै दो चीज के घर से निकल तऽ टांग हाथ हम तोड़ि देबो तोरा आ देखै छियौ तू केना जाइ छै भतीजा भतीजी के मुँह में तोरा की कहियो भतीजा भतीजी के आगि धऽ दे उठा के एहनो कोई लक्षण भेलै उठ खड़ा होते आ भागते नहीं रहा उठ खड़ा होते भागते नहीं रहा जा कथी भेला के नहीं कथी भेलै अरे वो अपन ई कुबरी काकी नहीं है हाँ तेकर पुतोह बड़ा खराब है कल ले उठे है आ भागे है नहीं रहे, ले उठे है भागे कहे कभी भतीजा के मुड़न है तो कभी अथी हमर सहेली के विवाह है कभी भाई के शादी एनो कहीं भेले हन सास माय के बात काट के कहीं नैरा भागले हन आई हो बियाह शादी चाहे मुड़न चाहे कोनो अथी रहै छै आँय? फंक्शन रहै छै तऽ ओ सब दिन होइ छै आँय साल में एक बेर हो जाइ छै 6 महीना में एक बेर हो जाइ छै तऽ ओ फंक्शन में लोक जेतै एतै ने नैहर सासुर अपना घर में काम काज नहीं छै कि खाली जे तऽ बापे भाई के काज काज मतलब सम्हारे ले ई जे अपन सास बात भेलै। सास माय कहे ओकर बात करते कि दूसरा के बात में उड़ते सास माय के घर में होतै तऽ सबके देखतै आ मने पुतहु के घर में भेलै तऽ कोई नहि देखतै आ पुतहुओ तऽ नहि कम से कम जेतै हँ तो सास माय के पूछ के जाय है की बात है हर घड़ी भागे है तू तैं दुआरे बुझे तो मारे ना कुबरी काकी ओकरा तू ओकरा बुझे गेला बगैर पूछले कहीं जात होतै बुढ़िया बहुत अथी छै अगर जीत छै बुढ़िया नहीं जाय देत होतै कोई अगर जीता कोई सास हर जाय नहीं होय है सब पुतहुए हर जाय बनावे है सास के नहीं तोरा एगो बात कहै छै तोरा तू जाके अपन ससुराल में लड़िए ना तिल बिकनी छै तिल बिकनी है तो मिर्चाई ने लुंगिया बनल कर हां भैया एहे ला सीख रहतौ ना तो सास के झोटा पकड़ के मारी है आ हमरा- सास के बात नहीं करी हम है कला मारबै हम हियां ककरो से लड़ाई झगड़ा करै छी जे हम मारे ला जेबै तोरे घर में जब बात तो किया पैस लड़े छै ई पाँच ओकर के बात नहीं भेलै तोरा घर में जे तोरा बेटा के मुड़न रहता चाहे बियाह शादी तू करबह त तोहर बहिन नहीं एता तोरा दोरा पर अगर ओकर सास मना करते ना तो मना कर दो अगर सास मना करे छौ ना तो नहीं आई है हां जा बड़ तो अथी भऽ गेल जा देखी ना हमर बुढ़िया नहीं हमरा आबऽ देलकै हाँ हम निकलल रहियै बैग लऽ कऽ बुझली हमरा आधा रास्तासँ ने मारि मारि कऽ मारि मारि कऽ बुढ़िया लऽ अयलहुँ हन हँ माय गे एके गो ने हमरा भतीजा छै नौआ कौआके आ ओकर मूड़न छियै आ कते नचतियै रहे हम अखन डीजे पर आ से हमरा नचनाइयो नहि भेल आ तब भी बुढ़िया लऽ आयल ने मारि कऽ हमरा माय तू टेंशन नहीं ले भौजी। हम अइबै तऽ अइबै बुझली भौजी ये हाँ देखिए ना फसरी लगा लेबै घर में आ सबके फंसा देबै नहीं जा देतै तऽ हाँ कनिया रख में की भेला कथी ला फसरी लगेब आँय किया नहीं लगेबै काका आय ई कहथिन जे शादी बियाह मूड़न उपनयन लोकके सब दिन होइ छै आँय हमरा ई नौआ कऽ के एगो भतीजा यऽ आ ओकर मूड़न छी आ से हम जाइ छली लहिरा तऽ हमर साउस लऽ आयल ने पकड़ि कऽ हमरा मारलक ने छिचड़ के मारा कहलक घरमे रह खेती बाड़ी के देखते माल जाल के के देखते आँय देख कनिया जर जनानीके समयके अनुसार चलऽके चाही। बुढ़िया एहिठाम असगरे छै, आँय, सब दिन घूमऽ फिरऽ वाली बुढ़िया भेलै आ तोँ चलि जाइ छहक, एक एक सप्ताह 15-15 दिन ओहिठाम जाकऽ बैसि जाइ छहक आ बुढ़ियाके मोने खराब भऽ जेतै, किछु भऽ जेतै। हार्टके बीमारी छै बुढ़ियाके, बजै जरूर छै लेकिन आत्माके बड़ साफ छै। तऽ कोनो सास जे छै से तमसा जेतऽ ने। आँय, तऽ की करियै? आँय, की करियै? हिनकर कहैके मतलब नैहर ससुराल छोड़ि दियै? नहीं जाइए, काम परोजन में नहीं जाइए। हमें हमरा भतीजा के मुड़न फेरू का हेतै, है ना? फेर से हमरा नैहर से नौत अयतै, फेर हम जेबै नाच करे ला भतीजा के मुड़न में। हमरा भाई भौजाई के नहीं शौक छलै, आँय, जे हमर बहिन केस लेत, हमरा बेटा के मुड़न हेत जैती रहे। हमर भाई साड़ी कीन के रखने या पहनती, छमर छमर करती, नाच करती, केस लेती आय भतीजा के, आ से हमरा अथी कऽ देलक हन। है तऽ दुनियामे तोही एकटा पुतोहु छहक? बहुते एहन पुतोहु छै जे घरके परिस्थिति देखै छै कि सासुरमे कोइ नहि करऽवला है, तऽ मायके कहि दै छै, नहि जबहक तऽ मूड़न नहि हेतै, नहि हेतै मूड़न। मूड़न होय या नहि होय से हमरा बस नहि छै। हम जैबै तऽ जैबै, चाहे 363 किया नहि बीत जाओ, हम जैबै तऽ जैबै। एनामे तऽ घर परिवार बर्बाद हेता ना। आब होय। आँय? हाँ, भऽ आ जाओ। बुढ़िया के जे बीच में किछु भऽ जेतै तखन? हमे की नहि भेलै? जानै छी। की भेलै? हमरा नहि जाय देतै तऽ कोइ मरो जेतै अरे घर में हमरा तैयो नहि पता उठबै। चलल जे एना एना बात आबि कऽ कहलियै, कनिया एना किया करै छै, लोक सब हँसतऽ। आँय, बेग उठेलक आ विदा भऽ गेलक नैहरके। आँय, कहै छै किछु भऽ जाय हम नैहर छोड़ि तऽ देब? कहियो ना जाय ला, कहियो ना जाय ला। देखै छियै एक बाप के बेटी है तऽ जाके देखा दे, तब हम बुझबै। कहियो जाय ला, कहियो जइबै। जेतै तब हम आ बुझबै। नहि जाय देथिन ने तऽ हाँ। देखथिन हम घर में जहर ए, मारि खा कऽ मरि जेबै। मरियो जबी ना। हाँ। कुछो करे तऽ हमरा कोनो फर्क नहि पड़े वाला छै। केना ओहि ला नहि हमरा फर्क? कोनो फर्क नहि केना पड़ै नहि छै। पड़तनि फर्क? बुधो के कोनो नहि लेने देना, कोनो लेने देना, जे नहि। करे के से कऽ ले। ए भौजी। ओहिसँ दिक्कत नहि छै, नहि छै हमरा दिक्कत। ई नहि नहि दिक्कत छै ने? हाँ। कोई बात नहीं, देखा दै छी। हाँ तऽ ई चल। नहि बुझऽ वाला छनि। ए। कहलियै जे बुढ़िया के हार्ट के बीमारी बुझलकै छै। त्याँ सथी ला, नहि बुझलकै त्याँ सथी ला, हमरा टेंशन नहि फरी। आब की करबिही? कहलियै बुढ़िया के हार्ट के बीमारी छै, हँ, आ किछु भऽ जेतै तऽ कहतै मरि मरि जेतै तऽ मरि जाउ। हाँ तऽ ठीके छै। आँय। तऽ मरि जेबै, मरि जेबै, रहतै अपन धचिया फैल से रहतै। ताहि लऽ कऽ आँय? जा दही, बुझली ने, कथी लए घर रबी फसल सब ओनाहिते छै पड़ल, गोट झड़ि रहल छै। के सबटा तोहर सरसों पाकि पाकि के झड़ि रहल छै, खेसारी मसुरी पाकि गेल छै। भौजी, के उखाड़तै? लास्ट रहतै बार तोहर कहि दै दीदी छी, लास्ट बार। लास्ट हमरा बार जाय कह। देम कि नहि जाय देम? हम नहि काका जाय देम। ई गवाही छथिन, आइ जे अगर हम मरबै या कोनो बात हेतै घर में तऽ ई तऽ हल्ला में रहथिन। हाँ, कोई बात नहीं, चल जो, चल जो, लेकिन हम जाय नहीं देबो। कथी लए घर में अठा बजर केने छी? देखी, आँय? हम जाइ छी। हाँ, जो ना, जो ना। एकर एक दिन के ढाठा नहि, सब दिन बुझै छी मरे वाली है। ई मरतै नहि, एकरा पर तऽ ट्रैक्टरो चढ़ि जाइ छै तऽ नहि मरै छै। ट्रको कए बेर से धक्का लागि गेलै, मरे वाली छै। कठजीव छै, कठजीव, एना आसानी से मरि जेतै? हमरा तऽ हम बुझै छियै कहिया मरतै से, एना नहि मरतै। हमरा ई तऽ सब डर नाटक होइए जे ढारस करे किछु मर कऽ ले। कए बेर जहर खा लेलकै तैयो जिंदे रहि गेल। ई धोछी मरे वाली है। आ बेटा नहि मरतै। की कहै छौ? बेटा कथी कहतै? बेटा तऽ अपने टेंशन से मरि रहलो, तऽ काम काज करे वाला छै आ तकरो फोन कऽ के सनकाबै छै। आँय? कहा तऽ बाप रे बाप। कोनो मर इमरजेंसी भेल हम तब गेल बड़ तऽ चल। समझेलियौ, हम बड़ समझेलियौ, आँय, एते तक ई कहलियै। जब हमर बात नहि समझलै तऽ अहाँके बात केना समझत? समझत? हम साउस में छी, हमर बात नहि समझत, अहाँके तऽ दूर हे कनिया, जाय दियौ ने। कतऽ जेतै फेर? घर खोलि के अपने निकलतै, छोड़ि दियौ। ओ नहि जायत, मरे वाली नहि छै, हम बुझै छियै सबटा। चलू, छोड़ि दियौ, ओ अपने निकलतै।